पंडित जी यो पंडित जी हां फिर गेल छथिन पूजा करबे बैठू ना अहाँ सब कते देर लगतै। श्री राम जय राम जय जय राम। प्रणाम पंडित जी। प्रणाम पंडित। प्रणाम प्रणाम। की बात छै यौ सरकार? पूजा करबे के रहे हमरा सत्यनारायण भगवान के। ओ सत्यनारायण भगवान के पूजा करे के रहे। बैसू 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 बैसू। जय जय राम। कोन दिन कहलियै? सोमवार के। सोमवार के नहीं खाली छी। सोमवार के नहीं खाली छथिन पंडित जी। सोमवार के हम बिशनपुर में छियै बुक, बुझलियै? मंगल के कह दियौ पूजा। मंगल के खाली छियै कि नहीं? हाँ हाँ जटमलपुर जाके मंगल के, बुझलियै? तो बुध के अच्छा दिन है, हमरा सबके विरागन पड़े है, बुधे दिन कह दिया। बुध के? हाँ बुध के कह दियो। देखे दू नहीं नहीं भैरव पट्टी जाके है बुध के, बुझलियै? ओतऽ श्राद्ध है। तो देख देख लियौ जे खाली छियै। हाँ ये हमर पूजा कह दियौ। अरे ई तऽ बुझाइ है सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र शनि रवि ई चारो मतलब सातो दिन हम बुके छियै, बुझलियै? अगला सप्ताह में राखू। ठीक छै तऽ अगले सप्ताह में कर दियौ। अगला सप्ताह में ठीक है। पंडित जी कहै छथिन कि ई सप्ताह में खाली नहीं छथिन, अगला सप्ताह में पूजा होता है। अगला सप्ताह में जे है सोमवार के रख दियौ, ठीक है? ठीक छै ठीक छै। तो सामान उमान के लिस्ट उस्ट बना देती है सब फोन पर बतिया ले, बुझलहुँ? चलो ये ठीक जा। प्रणाम पंडित जी। खुशी रहो खुशी रहो। चल चल। पंडित जी कत्ता ध्यान के है से डेट देख रहलियै। यो पंडित जी। हाँ पंडितैन की बात? अहाँ खाली जजमानी के पूजा पाठ करबैत रहू, एना नहीं हो कहियो कि अहाँ के घरक प्रसादी कोई और खा के चलि जाए। एक ही बात अहाँ कह रहली हन? आँय घर के प्रसादी के खा जेतै? आँय केना नहीं खा जेबै? घर हमर है प्रसादी हमर है तऽ खेतै के? केना नहीं खा जेतै? जब अहाँ ध्यान नहीं देबै, जब अहाँ घर में ध्यान नहीं देबै, पूजा पाठ पर दूसरे के पूजा पाठ करबैत रहै छियै जिंदगी भर, हमेशा जजमाने के यहाँ रहै छियै, तऽ की घर में के प्रसादी तऽ आइ निकाल तऽ दूसरा खेबे न करतै। अरे अपने के की कहे के विचार है? आइ की कहे के विचार है? हमरा तो इहे कहे के विचार है पंडित जी। हाँ जे अपना घर में कहिया एते शुभ के लगनवा। देखियौ बुझै छलियै अहाँ के सबटा बात। आइ शुभ के लगनमा के इंतजार कऽ रहलियै हन। हाँ पंडित जी। अरे होबे करतै, अखनी तऽ बुझते छियै कि तते नहि जजमानी हम गछने छियै कि जे एक मिनट के फुर्सत नहीं है, बुझलहुँ कि नहीं पंडित जी? हाँ हमरा नैहरा से भौजी सब फोन करैत रहिए। हाँ तऽ कहैत रहिए बुची अहाँ के अखन तक कोई शुभ शुभ लगनवा नहीं एलै, तऽ हमरा तऽ शर्म लागि जाइत रहैए, तऽ हम की कहू हुनका? तऽ हम बहाना कहि दै छी कि आश्विन में नहीं कार्तिक में हेतै, कार्तिक में नहीं अगहन में हेतै। मुदा एना करैत करैत पूरा साल बीत गेलै, आब हम की जवाब देबै? अरे हेबे करतै हेबे करतै, चिंता अहाँ किया करै छी? आँय समय हेतै तऽ अपने आप भऽ जेतै। पंडित जी कहू ना। हम ई नहीं कहै छी कि अहाँ पूजा पाठ नहीं कराबू, अहाँ जजमानी एतऽ नहीं जाउ, अहाँ सब कुछ कराबू पूजा पाठ, मुदा ओहिके साथ साथ हमरो पर ध्यान दिअ। देखियौ देखियौ हाँ कि ई सब कोन काज अहाँ जे एखनी कऽ रहल छी? अखनी नहा सोना कऽ पूजा पाठ कऽ के एलहुँ हन, राम राम जपि कऽ एलहुँ हन। आँय ई दंग जलम पुष्पांजलम तांबुल आँय उफ धा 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 ई सब ठीक बात नहीं है पंडिताइन। सुन ना पंडिताइन जी। हाँ पंडित जी। की कहे ला चाह रहली हन अहाँ? हम ई कहे चाहै छी जे राति में जे हम दही पौरली, अगर उ दही अखन नहीं खेबै तऽ दही के की भऽ जेतै? खटा जेतै उ दही। खटा जेतै ना? हाँ। तऽ अहाँ की चाहै छी कि खट्टा दही खाओ? नहीं ये रे जे टटका दही में स्वाद है से खट्टा दही में कहाँ है? अब समझ में आयल ना? अब अहाँ की समझ में आयल? ताना मारती है, ताना मारती है बगल वाली आंटी, डोलाते रहिए रात दिन घंटी। हो ताना मारती है, हो ताना मारती है बगल वाली आंटी, डोलाते रहिए रात दिन घंटी। जाओ अब हम वहाँ से बजबे नहीं करब। देखियो अरे तुरंत यहाँ किया रुस रहल ये, न कोनो बात भेलै न चित भेलै, यहाँ जे रुस का बैस रहली। अरे यहाँ की कहेला चाह रहल छी, खोल के कहू न डिटेल में। हम की कहेला चाहै छी? हाँ मुदा अहाँ मानबै तब न। देखियो अहाँ के अभी तक माँ सब बात मानलहुँ हन कि नहीं? आई कहू जे मन में बात है से कहू खोल के। ठीक छै। यो पंडित जी लग में तनी आबू ने, यो पंडित जी लग में तनी आबू, पौरल या दही कनी खाबू ने। यो पंडित जी लग में तनी आबू ने, पंडित जी लग में तनी आबू ने। यो पंडित जी छोरू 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 ने धोती खुल जाते, छोरू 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 ने धोती खुल जाते, गौवा घरुआ के लोग सब बुझ जाते, गौवा घरुआ के लोग सब बुझ जाते, छोरू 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 ने धोती खुल जाते। मैं नंगा को का छोड़ देली यहाँ। आई एना में तो धोतिया खुल जतै। जाओ जना यहाँ कहै छी तना हमरा टाइम भ गेल। कखनो बात नहीं करब, बुझ पड़े यहाँ हमरा अंगना में कहियो शुभ शुभ लगन में नहीं हेतै। हम बुझ गेली अब अहाँ के पूजा पाठ या ना तो जाओ वहाँ पूजा पाठ कराओ। अहाँ की चाहै छी? आइ एना किया केने छियै अहाँ? हम की चाहै छी? हाँ यो पंडित जी खुलल छै फरकी भीतर चलू, यो पंडित जी खुलल छै फरकी भीतर चलू, यो भीतर चलू, यो भीतर चलू। यो पंडित जी के बहू के देखल बड़ा से चुनर रो, हेलो चुना लाल, हेलो चुना लाल पंडित जी छै बड़ा चुनर रो, हेलो चुना लाल पंडित जी छै बड़ा चुनर रो, अरे पंडित जी के बहू के देखल, पंडित जी के बहू के देखलो बड़ा से सुनर रो, हेलो चुना लाल, हेलो चुना लाल पंडित जी छै बड़ा चुनर रो। आँख में कजरा कान में बाली लगे से सुनर रो, और आँख में कजरा कान में बाली लगे से चुनर रो, हेलो चुना लाल, हेलो चुना लाल पंडित जी छै बड़ा चुनर रो। डिंग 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 डिंग। रो चुना लाल की रो पंडित जी के घर वाली ना कई बड़ सुंदर है रे रे, खूब बढ़िया से मजाक कर। आ जो पंडित जी एतो तो ओकरा धोती पकड़ के ना खींचाओ, है ना बड़ा मोह लगे है पंडित जी के छेड़े जी। रो पंडित जी के बहू बुझलही, पंडित जी के बड़ तंग करत रहे, पंडित जी भागत रहतो। हाँ पंडित जी है मनुआ मुरझायल, आ ओकर बहू है खिलल फूल, ओकरा मोल छटपट छटपट करत रहे, आ पंडित जी कटपट घटपट करत रहे ओकरा देखे त सकतै तब न रौ। हाँ रो बूढ़ भ गेलै पंडित जी ना, आ बहुत देखै छी दिन पर दिन जवान भेल जाय है कन, पता नहीं कथी खाए ओकर घर वाली रे। चल ना टिप्स लाबो ओकरा से, चल ना देखै छियै कतौ आबैत हेतै पंडित। चल चल चल। अरे पंडित जी के बहू के देखलो, टिन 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 टिन। चल रे चल ना जल्दी चल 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 चल। आबि गेलियै पंडित जी के घर। देखी खिड़की देख चाहै छी हमरा साथ पकड़ के चिचिया पकड़ के, हमर इज्जत नहीं बुरा हुआ। देखू पंडित जी हमरा मजबूर नहीं करू। देखियो कथी छै? देखियो क्या छलै ये बकरी नहीं कोई नहीं छै, अहाँ नाटक करै छी, हम सब बुझै छी बात के। अरे गौवा घरवा के नहीं बुझै छियै हम सब। देखो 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 आवाज सुनलिए ना भी? अच्छा क्या छै आखिर? पंडितान नमस्कार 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 नमस्कार। ए हट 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 सरवा सब कहीं के। ए चुना लाल। हाँ पंडित जी। तोरा बार बार देखै छौ कि हमरा तोहरा नहीं कोला चलाबै छ, डिस्टर्ब कोला चलाबै छ। की बात है रे? की बात है? मत मत जल्दी। पंडित जी हम तो हाथ देखबै ले आयल छलू। हाथ देखबै आबै छला यह घड़ी में? हाँ पंडित जी देखे ना देखे ना। हट जा हट जा। पंडित जी बताई न बियाह कब होई। पंडित जी बताई न बियाह कब होई। पंडिया के संगे सगाई कहिया होई। पुलिया के संगे सगाई कहिया होई। पंडित जी बताई न बियाह कब होई। हट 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 सरवा कहीं के आय रे आई लगन में एकदम नहीं होतो किया के पूरा लगन में हम बुक छियै। बुझाली कि नहीं बुझाली? ब्याह शादी तोरा नहीं होता वही लगन में, बुझला? पंडित अगला साल के सोच, अगला साल पंडित जी पंडिताइन अहाँ अपने कहियो। हमरा कनिया लग से हट करा, हट करा हमरा कनिया लग से। पंडित जी तमसाई किया छी? हेनिया हेनिया। हां की बात है, की बात है? कनी पहले हमर हाथ देख लियो ना हमर बियाह कहिया हेतै। ए शर्मा तोर बियाह नहीं होतो, बुझला कि नहीं? एखनी लगन नहीं लागल होतो हार। लाल से साड़ी लाल के होचबा कान में बाली ये। पंडित जी पंडितान आहाती बड़ा सुनरिए। देखो कह दिले हट करो। हे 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 आहाती बड़ा आजा सरवा यह दुआरे तू हमरा अंगना में एला। हां आय यह दुआरे संस्कारहीन कहीं के। जखनी मन होबे त खिड़की में हुलकी मार दै छ, जखनी मन है तखनी जे हमरा बाप के संगे गाना गावे लगै छ। ये ना कट करै छ तू सब। पंडित जी बताई न बियाह कब होई। होई बताई न कैसे तोरा सबके जब तक जे ठोठिया के नहीं बेलबौ, गार्जियन के नहीं कहबौ त तोरा सबके बान नहीं सुधारतौ, बुझला कि नहीं? पंडित जी पंडित जी हे पंडित जी संस्कारहीन कहीं के। पंडित जी पंडित जी पंडित जी हमरा नहीं बुझ पड़ैया कि हमरा अंगना में शुभ शुभ लगन मा हेतै। हमरा बुझा गेल कि हम जिंदगी भर उपास रहो। अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे।